खाद है, यूरिया खाद जेना अपना आरके नहि रहैए खेतमे खींचै छियै, तऽ सेम यूरिया खाद जकाँ लगै है। देखियौ ने, यूरिया खाद जकाँ लगै। देखियौ, बहुत ही बढ़िया जगह है। जगह सबसे बढ़िया फेमस जगह क्वींसटाउन है, न्यूजीलैंड के सबसे महंगा और सबसे बढ़िया। हमरा से 1 घंटा के ड्राइव पर है, ठीक है। तो एकदम बढ़िया से दै छै जैकेटो लऽ लेलै कैला तऽ नेपाल के प्रधानमंत्री आ न्यूजीलैंड के मौसम के कोनो गारंटी नहीं है कि कखनो चेंज हो जाए। बात तो सही है। यही एरिया पे हम रहै छियै और ई भऽ गेल एहि जगह इंडस्ट्रियल एरिया, ठीक छै। आ ओन्नी में हम काम करै छियै, ओन्नी हे ओन्नी हम काम करै छियै। ई पूरा हफ्ता में धूप नहीं छलै ग, एक दिन कि 2 दिन शायद धूप निकलल है आ धूप नहीं निकलल छलै, है ने। और ई देख सकै छियै एहि जैसे नीचा के नजारा है ई, है ने। तऽ हेलो गाइस, केना छी अहाँ सब? उम्मीद है कि अहाँ सब ठीक ठाक हेबै, हमहूँ ठीक ठाक छियै। आइ है एहिठमा ओना तऽ है ठंडी के मौसम, लेकिन बहुत अच्छा वेदर है। तऽ देख सकै छियै हम निकलल छी घूमै लए, है ने। ओतऽ आ रहल है हमर फ्रेंड गाड़ी लऽ कऽ, ओहो नेपालिए है, बुझलियै। तऽ चलू हम जायब, अहाँके देखायब एतऽके माहौल वगैरह। तऽ कनि बढ़िआँ जगह पर एगो सबसँ फेमस सिटी क्वींसटाउन है, तऽ ओतऽ जा रहल छै घूमै लए, ठीक है। हैया चलि एलै के छौ? हाउ आर यू डियर? ओ धोखा लागे ना की क्या? गाइस, हम सब गाड़ी में बैठ रहल छियै, है ने। आप जाइ छियै बहुत ही बढ़िया जगह है। जगह सबसे बढ़िया फेमस जगह क्वींसटाउन है, न्यूजीलैंड के सबसे महंगा और सबसे बढ़िया। हमरा से 1 घंटा के ड्राइव पर है, ठीक है। तऽ एकदम बढ़िया से दै छै जैकेटो लऽ लेलै कैला तऽ नेपाल के प्रधानमंत्री आ न्यूजीलैंड के मौसम के कोनो गारंटी नहीं है कि कखनो चेंज हो जाए। हो कि होइन दाइ? नेपालको प्रधानमन्त्रीको पनि ग्यारेन्टी छैन कहिले चेन्ज हुन्छ र हाम्रो यहाँको वेदरको पनि ग्यारेन्टी छैन कि कहिले चेन्ज हुन्छ, त्यहाँ दुआरे, बुझलियै ने। तऽ एही एरिया पे हम रहै छियै और ई भऽ गेल एहि जगह इंडस्ट्रियल एरिया, ठीक छै। आ ओन्नीमे हम काम करै छियै, ओन्नी हे ओन्नी हम काम करै छियै। तऽ ओहि दने तऽ नहिए जेबै, हमरा जेबै एहि दने। तऽ चलू जतऽ जतऽ जेबै, जे जे करबै, हम पूरा बेसी बड़का बड़का क्लिप नहि लाब, छोट छोट क्लिप हम डालब, कैला अहाँ सब बोरिंग भऽ सकै छै ने, बोर फील कऽ सकै छै, ताहि दुआरे हमनिके अधिकार चाही, हमरा सब्सक्राइबर चाही, कमेंट चाही, लाइक चाही, शेयर चाही, ठीक छै। तऽ गाइस देख सकै छियै ई है क्वींसटाउन के फ्रैंकटाउन। हमहूँ सब आबै छियै यहाँ जो अहाँके शॉपिंग मॉल वगैरह, मतलब बड़का बड़का तऽ नहिए, छोटा छोटा क्लॉथिंग ब्रांड वगैरह, कपड़ा के जे ब्रांड जे कपड़ा सब छै से सब है, भी सामान होइए, जेना गल्फ आरमे रहै ने लुलु, तऽ तेहने ई के मार्ट भऽ गेल। तऽ खैर के एहिठमा खायवला खाय पियैवला सामान नहि मिलत अहाँके, बस जूता चप्पल कपड़ा भाड़ा बर्तन एनी ओनी ई सब मिलत, है ने। और ई जगह के नाम है फ्रैंकटाउन। और एहिसँ यहाँ रोड आब हमसब जा हमरा आरके मेन जाइके कतऽ, तऽ क्वींसटाउन जाइके। कई बेर हम वीडियो वगैरहमे देखा चुकल छियै, लेकिन मैथिली ब्लॉगमे नहि देखेने छै। मैथिली ब्लॉगमे फर्स्ट है क्वींसटाउन के, ठीक है ने। तऽ चलू ओहिजा। और क्वींसटाउन जे है ने बहुत ही खूबसूरत है, जहाँके हम पहले भी बतेने छी। और ई है एहिमे स्टेडियम है, हमरा क्रिकेट उर्केट ककरो खेले के है। आ एक बेर हम इंग्लैंड के ओतऽ मैच देखने छलियै, इंग्लैंड और न्यूजीलैंड के, है ने। तऽ एहिमे मैचो देखे ला कथी है, फ्री ऑफ कॉस्ट। यहाँ वही ई जे ऊँचका है, ऊँचका से वही कतऽ जेबै, वही स्टेडियम है। तऽ गाइस अभी स्टार्टिंग भऽ गेलै क्वींसटाउन के। आ देख छै पहाड़ पर घर और है, जेना नेपाल में रहैया पहाड़ पर घर और तेहने है। तऽ नेपाल में तऽ रास्ता नहि रहैया, है ने, घर आर जाय ला जे हर घर ला जाय ला रास्ता छै बनल रहैया। तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। क्यास लिएर आएको क्या मलाई त्यो माला नभए रुस्तम रुस्तम। तऽ साथी सब, जेना हम कहै छलियै अहाँ सबके कि हम जा रहल छियै कोनो बढ़िआँ जगह पे आ अहाँके हम देखायब। तऽ हमसब जा रहल छियै, देखै छियै कते बरफ गिरल छै, यहाँ बरफ देखे लए जा रहल छियै। देखियौ, मतलब एते ठंडा लगै छै, एते ठंडा लगै है कि की बताउ। बहुत ही ज़्यादा ठंडा है। आ देखै छियै कते बर्फ है, जेना नून के बुढ़िया पुड़िया रहे, नून रहे, सेम नून जकाँ लगे है कि नहीं। तऽ चलू एन्जॉय करू ई वेदर के। और नून के खान कहियो ने एकरा। तऽ साथी सब, हम सब जे है ने गाड़ी पार्किंग कऽ देलियै जमा, और अभिषेक दाई निकले है वजह से है ने। आ एकर मतलब पूरा सिटी में जे है ने जमा पार्किंग चार्ज होए है ने। बाकी एकरा और के एजा प्राइवेट पार्किंग है, तो ई सब जे काम करे ने कंपनी में, तो कंपनी के कार्ड बनल है, तो वो कार्ड पार्किंग कऽ कऽ वही पर रख देते। तो अगर कोई फाइनो मारे ला हेतै तो एकरा नहीं मार सके है ने। बाकी पूरा जते भी अथी है, सिटी है, हर जगह पर पार्किंग में पैसा लगे है। मतलब बिहान 6 बजे से लऽ कऽ, सुबह के 6 बजे से लऽ कऽ और साँझ के 6 बजे तक, अते टाइम में अगर पार्किंग करबै तऽ अहाँके चार्ज दिअ पड़त है ने। बाकी रातिमे फ्री होइ छै, कतहु राखि दियौ, कोनो दिक्कत नहि है। तऽ एकर तऽ एतबा पार्किंग है, तऽ ई एजमा रखलकै। आब चलू अहाँके एहि जगह सिटी घुमाबै छी। गाइज, हमसब गाड़ीके पार्किंग लगा देलियै ओन्नी ओतऽ नीचा, और आब बहुत ऊँचा है, ताहि दुआरे हकमि गेलियै। चलू ओहिके अन्दर जेबै, जे है देखबै हयात भाई जाइ है। और ई लिटरली ई जे है ने बहुत ज़्यादा स्लीपिंग मारे चलै छै, तऽ बहुत हाइट पर दै छै। ओतऽ पार्किंग लगेलियै नीचा जे गाड़ी आर है ओतऽ। तब जाइ छै ओहि घरके अन्दर जेबै ओहिमे, तऽ ओकर बाद ओ सब चढ़ैवला कथी कथी है। भाई चलिए हयात भाई क्या भाई, उस पे चढ़ने के लिए पैसा देता है? कितना? बस 5 या 5? ओके ओके, मैं सोचा $5 लेता है शायद। हेलो, ओ my God, आब चलि एलियै हम बर्फ पर, और देख सकै छियै बहुते आदमी छै एहिजग। और जूता जे स्लिप करे है, ये सब का पैसा लेता है ना ये स्केटिंग का? नहीं, फ्री में होता है। है फ्री में थोड़ी करने देगा। वल्ला then we take one piece. लेकिन एगो बात है, इतने ठंडा है फिर भी जाड़ा नहीं लगे कैला। बर्फ गिरल है लेकिन फिर भी ठंडा के एहसास नहीं है। और देख सकते हैं आदमी सब कते ज़्यादा है। घर में कथी हेलो, शायद हयात भाई के शायद भूख लगल है। जिंदगी की राहें में। हम और हयात भाई छी। कहाँ है भाई हम लोग? Coronet peak. Coronet peak. Okay, coronet peak में छी। आ देख सकै छी अहाँ बर्फ कते ज़्यादा पड़ल छै। तऽ आइ हमसब आयल छलियै, आइ सैटरडे है, आइ हमर छुट्टी है, है ने। तऽ आइ आयल छलियै कि हमसब घुमै लए एहिठमा। और हमरा और एहन एहन कते आदमी है, बहुत आदमी है, काफ़ी आदमी है। लेकिन एकटा बात हमरा समझ में नहीं आवे है कि एते बर्फ के बावजूद भी ठंडा केला नहीं लगे। हालांकि नॉर्मल एगो वेस्ट में छै, हाँ, है ने। एहिमे बर्फ है तो ठंडा नहीं लगे है, लेकिन जतऽ बर्फ नहीं है बस हवा जा है ततऽ ठंडा लगे। जतऽ हमसब रहै छियै तऽ ओहि जे एगो भेस्ट के रहना कनी, भेस्ट बोले तो कनी मोटके वाला भेस्ट है, ई नहीं है कि एकदम पातर भेस्ट नहीं है, मोटे वाला भेस्ट है, लेकिन फिर भी जार नहीं लगे, जेहन जार होना चाहिए तेहन नहीं लग रहा है। तो देखियो और आदमी सब यहाँ जैसे अब जगह जगह है, ये सब चार्ज रेंट पर लेने हैं या कीन कर लौने हैं से तो हम नहीं पूरा प्रॉपर कह सकते, लेकिन सब अपन मतलब हर चीज में आदमी सब मस्ती ढूंढ ले है। अब बर्फ में स्काइडिंग करे है, समुंदर में स्विमिंग करे है ना। अब कोई पहाड़ पर है तो पहाड़ पर से जंपिंग करे है। तो हर चीज़ के मतलब हर चीज़ में इंजॉय ढूंढ ले है ना, और इंजॉय करे वाला मतलब बना देने है। और वही केबल कार पर भी आदमी सब बहुत दिन से ऊपर जाए है, वही दिन पता नहीं कत कत वन्नी वन्नी बहुते दूर तक जाए है ना। तो वो हमें टिकट टिकट हेतै शायद। खैर वो जमा तक काफ़ी भीड़ है, तो वो तो जाकर पतो कर दिए तब काफ़ी भीड़ है ना। और एहन मौसम नहीं रहे है यूजुअली, लेकिन आइ बहुत बढ़िया मौसम छै जमा है ना। तो ठीक है, एंजॉय करै छी अहूँ सब, देखियौ एंजॉय करू। बाकी बहुत खुशी लगल, बहुत बढ़िया ठाम छै। हमर जिंदगीके फर्स्ट एक्सपीरियंस है जे हम कोनो बर्फके पहाड़ पर आयल छियै है ने। एहिसँ पहिले हम कहियो भी कोनो बर्फके पहाड़ पर नहि, इवन नजदीकसँ बर्फ भी नहि देखने छलियै। दूरसँ देखने छलियै लेकिन नजदीकसँ नहि देखने छलियै। तऽ फर्स्ट एक्सपीरियंस बहुत बढ़िया लगल है ने। आ देखियौ हम एहिठमा खुनबै, एकरा खुनै छियै कते अंदर है देखियौ। तऽ जेना नूनके खाद है, यूरिया खाद जेना अपना आरके नहि रहैए खेतमे खींचै छियै, तऽ सेम यूरिया खाद जकाँ लगै है। देखियौ ने, देखियौ यूरिया खाद जकाँ लगै देखियौ। बाकी हमर चैनल अहाँके पते है कि हमर चैनल नया है, तऽ अहाँ सब कनि एकरा बढ़िआँसँ सपोर्ट करू और अपन फैमिली ला फ्रेंड सब ला शेयर करू, लाइक कमेंट जे जे। आब हम सब घूमि फिर लेलिए, देखै पूरा बर्फ है, बर्फ भऽ गेलै है ना। और आब जैसे आइ के दिन जैसे 3 बजे बंद भऽ जेतै है ना, तऽ 2:30 बजिए गेल है। अगर 3 बजे जैसे निकललिए है ना, तऽ फेर पार्किंग से गाड़ी निकालना कनि मुश्किल भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे आब हमसब चलिए पार्किंग लग है ना, वजह गाड़ी निकालि कऽ सीधा घर चल। तब 3 बजे तऽ बंदे भऽ जेतै ने। लेकिन बहुत बढ़िआँ लगलै। और आइ के वेदर भी जे है से दै छै कते बढ़िआँ धूप खिलल है। ओना तऽ पूरा हफ्तामे धूप नहि छलै ग, एक दिन कि 2 दिना शायद धूप निकलल है, आ धूप नहि निकलल छलै है ने। और ई देख सकै छियै एहि जैसे नीचाके नजारा है ई है ने। ओतऽ हमसब छियै, ओतऽ गाड़ी पार्क केने छियै, तऽ बहुत नीचा है जैसे बहुत दूर है। और एनीमे है जे से बर्फ वगैरह, तऽ पहाड़ पर जब है ने ठंडा स्टार्ट होते ही बर्फ गिरऽ लगे है। तऽ एहिमे एगो टूरिस्ट के लागी बहुत बढ़िया एहिमे कनि बेसी बर्फ होइए बहुत दिन तक रहे ने, तऽ एहिमे एक्टिविटी के तौर पर बिल्डिंग वगैरह भी 2-4 गो रेस्टोरेंट कैफे वगैरह बना देने हैं। अब बहुत बढ़िया लगलै, बहुते वीडियो वगैरह शॉर्ट वीडियो वगैरह भी बनेलिए तऽ ओहो सब अपलोड करबै है ने। चलू अब मिलब दोसर ब्लॉग में। अजुका ब्लॉग यहाँ जे खत्म करै छी, काफ़ी लंबा ब्लॉग भऽ जेतै तऽ ताहि दुआरे। और आब कैमरा पर नहीं ध्यान देते हुए पहला तऽ एहिमे पिछलबै तऽ सीधा नीचा चलि जेबै है ने। और बहुत पिछड़ा रास्ता छै, पानि उनि बर्फ जे पिघलल है तऽ ताहिके वजहसँ देखै छियै पानि कते है। तऽ चलू बहुत बहुत शुक्रिया अहाँ सब एते टाइम तक साथ देलिए और वीडियो में बनल रहलिए ताहिके लागी। और अगला वीडियो के इंतजार करब है ने। और मैथिली चैनल बनबे के एगो रीजन छै कि सब देश में बहुत कम लोग है जो मैथिली पर वीडियो बनबे है, मैथिली भाषा में वीडियो बनबे है। तो हम सोचलिए कैला हमरा लगे कि न्यूजीलैंड में शायद कोई नहीं है जो मैथिली में वीडियो बनबे है, तो हमरा लगलै कैला ना हम मैथिली भाषा में वीडियो बनैयो है ना। ओहि दुआरे हम ई चैनल स्टार्ट केलिए। तऽ अहाँ सबसे सपोर्ट के दरखास्त है, देखै छियै।